गंधपुष्प धूप दीप तांबूल नैवेद्यम फल वस्त्र कांचन पुरुष दातव्यम प्रति गृह्यताम लक्ष्मी नारायणाय नमः। फूल एक पुष्पांजलि लक्ष्मी नारायणाय नमः। अच्छा लेबै। ओम वास्तु पतये यह गच्छा यह तिष्ठ जलेतानि पाद्यादि वास्तु पतये नमः। इदमनु लेपनं वास्तु पतये नमः। इदं दुर्वादलं वास्तु पतये नमः। जल सदधि घृत मधु शर्करा पंचामृत नाना ऋतुफल फल वस्त्र समन्वित वास्तु पुरुषायै नमः। छत्म से देव ओम सकल कामना हेतु मम कुर्म द्विविध वराह यक्ष सप्त समुद्र तीर्थानि नाना तीर्थानि सहित कामना हेतु इष्ट देवता ऊपरका लोक सब जे बीतल छै बुढ़बा तुढ़बा ते सबके स्मरण करैत इष्ट देवता सहित यह गच्छा यह तिष्ठ एतानि पाद्यादि इष्ट देवता देवेभ्यः दैत्यो पुण्य इदं पुष्पम इष्ट देवता विश्वेदेवभ्यं नमः। इदमनु लेपनं विश्वेदेवभ्यं नमः। जलेतानि धूपदीप नैवेद्यं विश्वेदेवभ्यं नमः। एक पुष्पांजलि विश्वेदेवभ्यं नमः। रहू हे बात सब की होता मुँह में। ए माला कखनी पिन्हत? दै छियै हम किचन धुएला। एकटा मायके पिन्हा दियौ ने। जे तऽ भाषा आब ने पिन्हा दे। माँ ए पी त कने पी। से बोरा लगा ना, से पी बोरा लिया लगा ना। मुनि सोच कर पी लिया। पी ले सब। पी लिया जब गंगा जल छियै। सबटा चीज सबटा चीज। वो बहुत पी के ना, पी के। वएह पिन्हत। हाँ। भए गेलै, पी के भए गेलै। हाँ ए मला दी लिया। अरे छोड़ दे ना। और पिए छै लिया। इदम पुष्प माल्यम स लक्ष्मी नमाम पेरम पेरती। हाँ अब उ ओकरा पकड़ के आनि दिया तऽ बाछी हमरा लावल छै। उड़ देता है कि कनी हट।